अपन मिथिला पा हमरा गुमान गे सखी, हम मिथिला के छी मिथिलानी। हो अपन मिथिला पा हमरा गुमान गे सखी, मिथिला के छी मिथिलानी। राजा जनक जी सीता मैया के अबै छी हम गुणगान गे सखी, मिथिला के छी मिथिलानी। हमरो मौगी पेरने रहैया, खाना बनबै ला गेलै हन, तब कहै छै आटा सधल यऽ, या लिअ गहूम आ जाउ पिसा के ने ले आउ। आँय, या पहिले कहतै पिसा के आनि देबै, आ से नहि कहत। ठंडी झाँकी आबै छै, दम फुलनाइ शुरू भऽ जाइए हमरा, दम नहि धऽ होइए, दम नहि धऽ होइए। एक रति कोइ गरममे पानि कऽ के दैता सेहो नहि कोइ यऽ। एगो बेटी यऽ, ओहो तऽ भरि दिन पढ़िते रहै छै। अखन गेलै हबे ट्यूशन पढ़ै लए, आ ट्यूशन पढ़ि के एतै तऽ जेतै स्कूल पढ़ै लए। हम चाहै छी कहुना कऽ कऽ अपना बेटीके मैट्रिक करा दी। बौआ झुना लाल। हाँ काका। कहाँ गेल छलै? गहूम पिसबै ला गेल छलै मिल पर। मिल पर गेल छलौ? हाँ। कहलियै राखऽ ना आटा, आटा राखऽ ना। की बोलक काका? कह ने। हमरा से गप छला एगो करे के। की कह ने? कहलियो बौआ रे। हाँ। 200 रुपया हो तऽ चला ना, 200 रुपया चला। बाप काल हुआ 200 रुपया मांगे छ? के बेर ललहक हन पैसा, 100, 200 आ 500 कऽ के तऽ 2500 रुपया भऽ गेल छौ तोरा पर। आँय, से ध्यान छौ पहिले? बौआ, बौआ, हम कोना घर छोड़ि के भागल जाइ छियै? आँय, घर लऽ के कतहु चलि जेबै की? घर दुआर हते रहतौ रे बेटा रे, मरियो जेबौ ने तऽ हमर घर घरारी रहतौ, ओकरा तू लऽ के अपन संतोष कऽ लिहे, अपन पाइ सधा लिहे। से बात नहि होइ छै काका, पहिले पैसला दै छै तऽ देनहारो के ने मोन लाग छै, तबे दऽ दै छै काज पर। रे बौआ, आँय? सुखे नहि मांगै छौ, दुखे मांगि रहल छियौ। बेटी पढ़ै लिखैया। आँय देखी, हम तऽ कोने तो नून रोटी खा के तऽ गुजर काटि लेबै, दिन काटि लेबै, लेकिन आइ झर जुआन बेटी यऽ, ओकरा नून रोटी देबै नीक लगतै? आँय, नीक लगतै खेतै उ? तू तऽ एते ताहि दुआरे सोचै छह तरकारी बेटी। तीमन आनि देतियै कनि। आँय, बेटी लए तू एते सोचै छह आँय, आ कर्जा लेनाइ लेनाइ आ रंग बिरंग के खिबैत रहबहक आँय? अरे बौआ, सधा देबो, सधा देबो, भगवान हमरा जिंदगी से मांग देने रहत तऽ हम तोहर 1 रुपया सधा देबो। एक यो बौआ, आँय? तू जे देबे ने 200 रुपया, तऽ 1 सए के तऽ तरकारी तीमन आनि देबै घरमे। हाँ। आ 1 सए के हेतै तऽ कप सिरा खानि लेब। हमरा है अपने दम नहि धो या खोकी जाओ या। बाप रे बा, एहन हम देखलहुँ हन के तबियत खराब छै, आ तब ठीक छै, हम जाइ छियौ घर पर, कन्या दिया हम तोरा भेज देबौ। भेज दिह बौआ। हाँ ठीक छै। भेज दिह, ई नहि बिसरि जइह। नहि नहि नहि। उठि बैठ नहि हो। हम कहि दै छियै तऽ दऽ दै छियै। ठंडी मे हम कतऽ ठीक छै जाउ? काका, हम जाइ छियै। बुझक तऽ आँच पजार के बैसल छियै। आँय, अखन तक मर्दावा गेहूं पिसा के नहि लेलकै हँ। लैते रह सवेरे सकाल तब ने आटा सान के रोटी बना देते रह, तऽ मर्दावा हो गए ढपली मौगी। आँय? हो गए, सही जाइ छौ ने, आ तब तू कहै छै गहूम पिसा के लेने आउ। या पहिले नहि होइ छला कहल से सब हरिया गहूम आटा से पिसा के लेने आउ गहूम। आँय, खाली खाली देहे पर ध्यान दैये। हाँ तऽ देह पर ध्यान नहि देबै। हाँ तोरी बहिनी, ने मुँह हाथ धोइए ने किछु, आ भोरे बैठ के मेकअप लगाबै छी। आइयो हमरा एगो बात कहू, एते बड़का जे हाथी है से कहियो मुँह धोइ है? आँय? तऽ हम किया मुँह धोइए? ओहि छै। इएह संस्कार छै अहाँके। हमरा संस्कार नहि सिखाउ, खाना बना दै छी, खाना खाउ आ काज पर जाउ। एना करू, चुनालाल काका के 200 रुपया दऽ आइयौ कनि। है कथी ला हम 200 रुपया चुनालाल काका के दिए यो? मंगलकै क्या करी दऽ आइयौ ने। ई मर्दावा हमरा सनका देल। आँय, 200 400 घुस घुस ले ले जाए है, उ बुढ़वा कतऽ से सधैतै? आँय, उ कमाई खटा है जे हमर पैसा सधैतै? बाबू, बाबू हो, ला गरम पानि कऽ देलियै हन, फुक फुक के पिया, देख तऽ कते खांसी होइ ह। आइ हो बाबू, तोहर अते तबियत खराब ह, जाके डॉक्टर से देखा लेबा से नहीं होता? नीक से इलाज करवा लेबा से नहीं होता? दाई, कते इलाज बारी करब, कते दवाई दी रहलू। आय आइ उमर में कतबो इलाज बारी करायब तऽ नहि ठीक भऽ सकैया, नहि ठीक भऽ सकैया। जनैते दाई, पाकल आमके कोइ गारंटी नहि रहै छै, तेनाहिते ई वृद्ध शरीरके कोइ गारंटी नहि। खाना कथी बनेबै? घर में कुछ छैयो नहीं, साग सब्जी सब नहि हँ, कुछो नहीं छै। गे दाइ, की कहै छै, झुनालाल बा के कहने छलियै 200 रुपैआ भुआ चला दे, काज यऽ हमरा। से ओ छाड़ा कहलकै, काका तू रह अतै बैस, हम भेजबा दै छियै अपना परिवारके हाथे। आ से देखक भेजबा दै छियै, कमा के देलखिन हँ। है लेकिन 200 रुपैआ घुसुर घुसुर जे ई पाइ ले ले जाइ छथिन से कतऽ से सधाइथिन? आँय, ई कमाइ खटाइ छथिन जे सधाइथिन पैसा? आ ई धतरी बेटी के जे रखले छथिन से बियाह शादी कऽ के फ्री नहि होइ होइ छनि? आँय, कहाँ दिन पढ़ाबै है लिखाबै है, पढ़ि लिख के कलेक्टर इंजीनियर बनतै बेटी एकर। अरे नहि कलेक्टर इंजीनियर बनतै हमर बेटी तऽ की भऽ गेलै, लेकिन पढ़ि लिख लेतै तऽ दू अक्षरके तऽ ज्ञान रहतै। आँय, आइ ससुराइरे जेतै तऽ पढ़ल लिखल रहतै, तकर बाद ने ओतऽ जाके कनि बसतै रसतै। अरे केतबो पढ़तै लिखतै ना तऽ चूल्हे फूके पड़तै। अरे ई जरूरी नहीं छै कि बेटी पढ़ लिख कऽ सासुर में जाके खाली चूल्हे फूकते। अरे दुनिया कहाँ से कहाँ गेले, घर से बाहर निकल के तो देखियो कि जमाना कते आगे गेलै। पढ़ लिख कऽ बेटी की नहीं करे छै। अरे चुप रहू, हमरा दुनियादारी नहीं घुमाओ। अरे हमहूँ दुनियादारी घूम के बैठल छियै, बुझलियै ना? हमहूँ देखबै कि अहाँ कते पढ़ि लिख के बाप के नाम रोशन करै छियै। एक न एक दिन नहीं नाक टीक कटेलहुँ तऽ हमरो अहाँ कहि देब। आ एक बात कान खोल के सुन लिअ, जेनाही खल बाइ खल पाइ देले छियनि तेनाही हमरा पाइ लौटा देथिन। अगर पाइ नहीं लौटेलखिन तऽ हमरा से बुरा कोई नहीं होतन, कहि दै छियनि। धाइ ले, धाइ ले, ई 200 रुपैआ ले, जे सब सामान घरमे नहि छ लऽ आबऽ ई पाइ लऽ कऽ जा। की करबाक दाइ, जब समय कमजोर रहै छै ने एनाहिते लोकके ताना माना सुनि के रहै पड़ै छै, रहै पड़ै छै। जा तू सामान लऽ आब, हम कनि हवेली पर से आबै छी, बहुते दिन भऽ गेलै हवेली पर गेला। आबै छी अखन मालिक से भेंट के आबै छी। हाँ हेलो बेटा, कहाँ तक पहुँचे? बस पापा, अभी मेन रोड छोड़ के अभी गांव वाले रास्ते में आ रहे हैं। कोई बात नहीं बेटा, आराम से आना और गाड़ी ज्यादा तेज से मत चलाना। अरे पापा, इस गांव वाले रोड पे तो 20 के स्पीड में गाड़ी चल नहीं रहा है, तो तेज कहाँ से चलाऊंगा? मैं पहुँच रहा हूँ। ओके बेटा, बाय। मालिक सुना लाल। हाँ मालिक। बहुते दिन के बाद एल हन, हैं? कतऽ छलियै? बात यहाँ छै मालिक कि बड़ा जोर तबियत खराब छै, उठल नहि जाइ छल बिछौन पर से। देखै छियै मुँह कान केहन हमर भऽ गेलै, देखै छियै। ओहिके चलते घरे पर रहै छलहुँ आ हवेली नहि आबि पाबै छलियै। आइ कने तो हियाव बनि के कहलहुँ कनि मालिक से भेंट के नहि आबै छी। एकटा बात कह चुनालाल, तोरा मन खराब छौ ई बात हम बुझै छी। तू जे छै से घुस घुस पाइ उठेने जाइ छी हमरासँ। मालूम छौ कते पाइ तू अखन तक उठा चुकल छी? 70,000 रुपैआ भऽ गेल छौ, 70,000 रुपैआ। आ ओहिपर तोरा बराबर पाइके जरूरी पड़ै छौ। तू बेटीके पढ़ा लिखा रहल छे आ पाइ जे छै से केना चुकता करबी से कनिकबो सोचै छी? अरे काज नहि करबी तऽ पाइ कतऽसँ चुकता हेतौ? मालिक, मालिक हम पाइ सधा देब अहाँके, एकटा रुपया सधा देब। जेनाहिते हमर मन ठीक होइए ने तऽ हम आहेमे काज कऽ कऽ के सबटा रुपया सधा देब अहाँके, एकोटा रुपया बचायब नहि हम। रे तऽ एना छुट्टी मारबिही तऽ पाइ कतऽसँ सधतै, कतऽसँ सधतै? आँय, काम पर एबही तखन काज करबही तब ने पाइ सधतै। अच्छा कोनो बात नहि, आइ जे छै से हमर बेटा आबि रहल छै। अच्छा। मालूम छौ? छोटका मालिक आबि रहल छै? हँ आबि रहल छै, बुझली ने? तऽ ताहि लऽ कऽ जो आ चिकनसँ घर दुआर जते छै सबटाके झाड़ि पोछि कऽ आ एकदमसँ फ्रेश कऽ दही, बुझली ने? ठीक छै, झाड़ू बहारू कऽ के आ पोछा सब मारि दै छियै हम। हँ हँ जो। जी मालिक। आ कहिया हम हमर शादी हेतै कहिया माटा कोराबा आ कहिया हम जेबै पिया घरबा ना। अरे कहिया हमर शादी हेतै कहिया माटा कोराबा आ कहिया हम जेबै राजा घरबा ना। कहिया हम जेबै राजा घरबा ना के सखी आ कहिया हम जेबै पिया घरबा ना। ए हे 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 कहलहुँ कहलहुँ देख कऽ नहि चलै छियै। अरे मोटरसाइकिल वाला, अहाँ के देख के चलल नहीं होय है की? आ चश्मा पहिर लेली, कोट पैंट लगा लेली, मतलब बड़का हीरो बन गेली की? आ बुझक हम तऽ कते सुंदर सीधा सीधा जाइ छलियै, अहीं टेढ़ भऽ कऽ एलियै, कतऽ से सीधा मे चलि एलियै। अच्छा, एक तो चोरी ऊपर से सीना चोरी। हाँ सारा बात हम बुझे छी। ई मेन रोड में पुलिस चेकिंग करे है हेलमेट वाला, हेलमेट के मोटरसाइकिल वाला के, ताहि दुआरे मेन रास्ता छोड़ के और ई शॉर्टकट जाय छी ना चौरी माहे। एकदम अहाँ सही कहलियै। उम्हर सही में मेन रोड पर में पुलिस जे छै से हेलमेट चेकिंग करे छलै और हम हेलमेट लेबे नहि केलियै, ताहि दुआरे हम जे छै से मेन रोड छोड़ के आ गांव के चौड़िए माहे चलि देलियै। कहलियै ई शॉर्टकट रास्ता छै, एहि माहे जल्दी हम अपन गांव पहुंच जेबै। और अहाँ अपन जल्दी के कारण हमर टांग हाथ तोड़ देती नहीं? आय एक्सीडेंट क क बुझक एना केना तोड़ देती, गाड़ी में ब्रेक छै ने। अच्छा। अहाँ के मतलब बोझ में ब्रेक नहीं है, लेकिन हाँ, गाड़ी में हाँ। ब्रेक छै। हमरा बोझ में ब्रेक नहीं छै, अगर हमर टांग हाथ जे टूट जेतै त हमरा से के बियाह करतै? आय के बियाह करतै हमरा से? अरे केहन बात कर रहल छी, बियाह करऽ वाला के कमी छै कोनो की? आय अहाँ कहियो तो हम ही राजी छियै। ए बकवास बंद करू, कह दै छी हम। अच्छा। जेना लवर लवर नहीं बाजू। हमर कहनाम यऽ कि अहाँ एक बेर हाँ कहि दियौ तऽ कतेको के लाइन लागि जेतै बियाह करऽ लए। ओनाहितो भी एते सुंदर लड़की सब बियाह करऽ लए तऽ कोई भी चाहतै, बुढ़बो कहतै कि एक बेर और हम बियाह कऽ ली। अच्छा, ज्यादा मक्खन लगा रहल छी। मक्खन नहीं, मक्खन लगा रहल छी। आय अहाँ के लगत कि माफ कर देब? याद रहत हमरा ई बात जे हमरा धक्का मार के अहाँ गिरेलो हो न, एकर बदला एक न एक दिन जरूर लेब अहाँ से हम। अच्छा। हाँ। हाँ, कोनो बात नहीं, हम एनाहिते झरना लऽ कऽ अबैत रहबै, अहाँ कतौ से अबैत रहबै स्कूटरी से धक्का मारि कऽ बदला सधा लेब। ठीक छै। ओना अहाँ के नाम की भेलै? अच्छा जी, बड़ा नीक विचार। हमर नाम पूछब, फिर घर के पता पूछब, नहीं फिर बाबू के नाम पूछब। हाँ। हाँ, हाँ। फिर रिश्तेदारी जोड़ा लागब। बस करू, ताहि दुआरे हम कुछ बतेबे नहीं करबे, हम चलू अपन जा रही लग। बुझो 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 बुझो। हाँ। कहलहुँ, ए, क, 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 कहलहुँ, कहलहुँ सुनू ने, कहलहुँ कि अहाँ कोन गाँव के छियै? किया बताउ, हमरा नहीं बतबै के यऽ। कहलहुँ कि, ए, मतलब किनकर लड़की भेलियै अहाँ? किया बताउ? मतलब हमर कहऽ के मतलब ई यऽ कि अहाँ के नाम कथी भेलै? किया कहू? मतलब ई छै कि मोबाइल चलाबै छियै? बिल्कुल नहीं। नहीं मोबाइल चलबै छी मोबाइल हम। ओ मोबाइल नहीं चलबै नहीं छियै। चलबै छियै। और किया कहू कि हमर घर चुनापुर यऽ? हे चुनापुर के छियै अहाँ? हाँ, गलती से कहा गेलै। हमहूँ चुनेपुर के छियै। कोन टोला पर घर यऽ अहाँ के? अहाँ चुनापुर में किया कहू? अरे कह दिअ ने, जब चुनापुर कहिए दिलियै तऽ टोलो के नाम बता दिअ, कोन टोला पर घर है? टिन्ही टोल पर। चुनापुर में टिन्ही टोल पर? हाँ। ए टिन्ही टोल पर तऽ अहूँ के घर घर यऽ? अहाँ के तऽ तुरंत हम पता लगा लेबै कि टिन्ही टोल पर केकर बेटी छियै, कियाकि टिन्हिए टोल के एक आदमी छथि जे हमरा ओतऽ काम करै छथि। आँय कहाँ गेलै लड़की? फिर आगे ओ भगलै उम्हर। ये सुनू ने, सु, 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 सुनू ने, ए, कते तेजी में भागै छी, बड़ा जल्दबाजी है यहाँ के। हमर पीछे एली? केहन अहाँ लड़की छी, एहि युग में मोबाइल अहाँ नहीं चलबै छियै? नहीं। बुझक आइ काल्हि के तऽ धिया पुता जे जन्मै छै सेहो मोबाइल चलबै छै, और अहाँ एतेक सियानी लड़की भऽ कऽ मोबाइल नहि चलबै। ए हे हे, ई बारहसिम्हा के कनि पीछा राखू, नहि तऽ ई हमरा मुँह के जे छै से चीर फाड़ि कऽ बिगाड़ि देत। अहाँ से पहिले इएह बदला चुका लेते। कहलहुँ जे मोबाइल किया नहि चलबै छियै? हमरा घर में परमिशन नहीं छै कि कुंवारी लड़की मोबाइल चलेतै। हाँ। तऽ अहाँ से बाबू के मोबाइल छै एगो उजरा वाला, हम देखने छियै। अच्छा। हाँ। सुनू ने। हाँ। बाबू के नंबर दऽ दियौ ने। आँय? बाबू के नंबर दऽ दियौ ने। किया दू? ओहि पर में फोन कैल करब। अच्छा। अहाँ से बात कैल करब। हमरा से बात करबै? हाँ। हमरा से किया बात करबै सरकार? हाँ। हम अहाँ के के लागब? जानने पहचान नहीं तेरा मेहमान बनने जे आयल छी से। कोनो बात नहीं, बाद में मेहमानो बन जेबै, पहले जान हेतै फिर पहचान हेतै फिर मेहमान बनबै। हाँ। हाँ, फिर मेहमान बनबै, फिर अहाँ के घरे आयब, हाँ, चाय पियब, तकर बाद खाना खायब, आ तकर बाद अहाँ से हम, हाँ, झूठी मूठी बातें करब, फिर कहब बाद में जाकर सुनिए ना जी हमको आपसे प्रेम हो गया है। मुर्जा बुझै छियै हम। बाबा क्यों? ये ये नाम तो कम से कम बताते जाओ। नहीं बताओ। सुनू नहीं। अरे ना ना बाबा ना, हम नाम बता के गलती नहीं करबे। पीछा करते करते घर तक पहुंच गेली तो। ए, लेकिन जे बात छै, लड़की बहुत खूबसूरत छलै हन और बड़ी चंचल, लेकिन नाम तक नहीं बतेलकै। कोनो बात नहीं, पहिला मुलाकात में एते भेलै तो दोसर मुलाकात में जरूर जान पहचान और नामो बता देते। अरे वाह, एकरा चक्कर में लेट भऽ गेलै।